कहलो पाहुन हां नीक लगैया हमरा गांव में? नीक लगैया। अरे हमरा त एते नीक लागैया, एते नीक लागैया बुझियो हमरा त मने ने होइया एतऽ से जाओ। पेंशन के दिन हमरा कटैया। ए आ कोनो के दिक्कत नहीं ने? त रहै छलौ त साला के जेम्हर निकलै छलौ तेम्हर कहै छल कर्जा वाला हौ चुनालाल रौ चुनालाल तंग तबाह कऽ दै छल आ चोर जकाँ नुका घुरै छलौ। हे आ त देखक त आ त बाप रे बाप पेंशन के दिन हमर जा रहल ये। किछ बजलियै की? नहीं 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 नहीं, अरे इहे हम कहै छलियै कि एतऽ केना कऽ के हमर समय कटि जाइया कोनो पता नहीं चलैत रहैया। कहलहुँ साला साहब। हां कहू ना। कनी मसाज कऽ दिया माथ के। ए मसाज कऽ दियै? लिअ ठीक छै हम कऽ दै छी। ये पकड़ू की मन साहे के देखो त हमर भाई से मसाज कर। कथि बजै छी अहाँ दाइ? कुछो नहीं है भौजी, हम अपना घर ला दिया कहै छियै। ओकरा त बड मन लागि गेल हे। हां रहू न। की बाजै छी गे? कुछो नहीं, अहाँ के आशीर्वाद दै छी। हां आशीर्वाद, तू आशीर्वाद देबही और नहीं त की? बुझा बुझा कैला नहीं द सकै छियै? बात बुझली की? अपना ओतऽ रहै छलियै हां त देखै छली खेनाइ पिनाइ सब दुर्लभ भऽ गेल छै। जमार से आबै छल कर्जा वाला तंग तबाह कऽ के बाप रे बाप तबाह रहै छलहुँ। कहै छलियै खाइ लऽ अन्ने पचबै छलै। कम्बल तर में कखनो चोर जकाँ नुका जाइ छलहुँ, कखनो दोग में कोनो दोग में नुका जाइ छलहुँ, कखनो छिट्टा तर में चोर जकाँ नुका जाइ छलहुँ। हैं आ तऽ देखी केना समय पास भऽ जाइ छै कोनो पता ही नहि चलै चलै बैठते खाइते पीते। हम तऽ भगवान से इएह दुआ मनबै छी कि हमरा एनाहिते जिंदगी भरि एकदम खुशहाली से दिन कटे। पाहुन चलू ना गांव घुमा दै छी। नहीं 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 गांव नहीं घुमाब हम अखन। किया? ओने तो हिट लिस्ट में हमर सबके नाम छै। मतलब मतलब की एकरा डर होय छै कि एतऽ कहूँ निकलब त कहूँ कर्जा वाला अतो ने टोक दिया हमरा। सरोजनी जी बड़ नीक लागै छी। बड़ हम झोटा कहि के साथ पकड़ि में रहल। घर कोन घर छै? इएह घर छै कका, इएह घर छै। देखै छै केना ठिठिया रहल छै एकदम। अरो तोरी भरा के देखा सरवा के जेना बुझा हवेली के मालिक है केना मसाज करवा रहल है। कहाँ देखै छियै? कहाँ देखै छियै? हमरा उठा अरे तुम एगो मौगी छै। मौगी छै चुनाव नहीं सरवा के चुनाव के नहीं देखली। हम सुखा बाबू एने हटू त हमहूँ देखै छियै। देखिए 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 की करे। ओ गे धोछी हमर सबके पाइ खा के आ नहिरा में पलाय रहल छै। खाली तू गेट खोल तकर बाद तोरा हम मजा नहीं चखलियो त हमरो नाम बम्मा वाली ने बम्मा वाली ने। एक मिनट एक मिनट के छियो? हम छियो। पहला बेरी आवाज सुन लिएगा। जाओ ना खोलू ना गेट। ए जाइ छी खोल दे। के एलै? रुकू पाहुन आबै छी आबै छी देख क। ये की के एलै? है चुपचाप रहू ना हमर नैहर में के एतै? हेलो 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 अपने सब के औआ यौ परिचय पात देवे के कोनो जरूरत नहीं छै। जे अंदर में बैसल छथिन ना उ हमरा सबके पहचाने छथिन। ओ पहचाने छथिन? हां पहचाने छथिन, उनका बजा के लाउ ना। बजाबै छी बजाबै छी। यौ पाहुन पाहुन अहाँ अपने के कोई गेट पर बजाबै छथिन? हमरा बजबै छै? हां के सार हमरा बजबै है यौ? मनसा कहि के यो हमरा गाड़ी फेंक दे के। के छै यौ हमरा बजाबै छै? ई सब छथिन पाहुन। के छी यौ? मुँह किया घुमेने छी हमर? हमर ताकू ना। पाहुन आइ किछ भेल की? यौ सरकार यौ 11,000 के झटका लागल यौ। 11,000 के? हां 11,000 के झटका कोना ने लगतै? हमरा भाग दिया हमरा भाग दिया। गेले जे पता कतऽ भाग गेलै? घर में गेलै केना के घर गेलै हमर? के सब छै सब? अहाँ के छियै? हम घर के मालिक। के मालिक छी? त हमहूँ सब हुनकर गाँवे के छी। बजा के? हां दोस्त छियै हुनकर। दोस्त छियै? के लागत अहाँ के? ओ हां मेहमान है हमर। उ औरत के लागत? दाय हमर। त दाय के कहियो कि मैं सब आइला का मैं से भेंट क लेते। बजा दाय के दाय अहाँ के सास एलिए बजाइया। हमर सास? हां चलू ना भौजी चलू। घर लागे छियै। खुश रहू खुश रहू। कनी अपन मुंह उघारू ता। मुंह देखाई देथिन की? हां दे 500 रुपया। हां दाय ई कोन सास हौ? हां लगलै सास। ए ई सास हम ससुर लागबै। नुकाइबे के लाज होय छलै बुझल कि बुझै नै छियै गांव घर के छी हम पाई खा के आ नहिरा में आके बैसल छे लाज शरम नै लगे हो धो के पी गेले हां हे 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 आ सब अपने में कते घूम करै छै हमरा कहू ने की भेलै की भेलै बाय रखने छै पूरा गांव वाला सबके हमरा सबके पैसा ला खा के भागल हन दाई ई हम की सुनै छियै भैया दाई सच्चे में पैसा ले ले छियै कर्जा हमर लेने जाबे छै 2000 रुपैया हमर 150 रुपैया हमर लेना 2000 रुपैया 6 महीना से हम दौड़ रहल बंठा कहां गेल छोड़बा बंठवा ओकरा बोलाउ ना पाहुन पाहुन यौ पाहुन रे चुना ललवा छियै कहां गेल चुना लाल अरे तोरी के सरवा एतो घुसल छलै अरे साला रे हे रुको पहले पाहुन को पाहुन उठो ता पाहुन उठो रुको रुको पाहुन पाहुन चुप न चुप ई सब के है यो पाहुन हे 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 रुको हे हे कन कन के पसियाबै छै नहीं घड़ी में कोई न बुझे आ दई घड़ी में अथी करै छै ओना कथी ला तुम तुम आइ छ आ ओना हुरी आठा नहीं हमर हमरा बुझला कि नहीं हमर सासुर है ई बुझला इज्जत से मारा इज्जत से बाप काल हुआ सासुर चटाउला की है तोरे हम नाम घिना दबो ने मार देखा के झुना की बुझ रहल छी तू रे झुना लाल भैया है घर में राजा के बंद करके जा थोपी मारे का थोपी से या तो तू मुंह फुला दे लेकिन ओइला कोनो गम नहीं चलते लेकिन सबके सामने मारबाक त इज्जत हमर चल जात सामने में मारबो से इज्जत जात तहन सामने में हुरपेट देबो सामने में इज्जत चल किया छोड़े के तू सब आबे मारबा हक त पाई तोरा सबके के देत मार के तोरा जान से मार देबो हो जान से मार के पाई पाई उसूल लेबै हम सब अहाँ सब एकरा मार देबै त पाई मिल जायत ए तेहन चला छै त उसले में रुपैया अगर कनिया या एक बंगला गाय ई त छट्टल छै छट्टल आ ओइसे बड़का छट्टल ई छोड़बा एक बंगला पैसा खा खा के सासुर में आके मजगज्जा होके बैसल है हां हमर सार छै ना आ सरोजनी छै ओकरा से तू हमर रुपैया मांग ले हम तोरा से मंगबौ हम ओकरा से किया मंगबौ रे पाई वाला पार्टी छै हमरा पास तन रुपैया नहीं है हमरा ले ले के भैया भैया चाचा के कर्जा बियाह हम सब लेने छियै तू दह दह ना अगर नहीं जे देबह त सब दिन हमरा सब के ऐसे मार पीट रहते दाई कर्जा ले ले जुआन में मस मत भजा बस के दाई तू तू पहले कहते ना एना चोरी छुप के आइल ही कह दी थी त हमें द दितियो ना हेल्प कर दितियो ना हमरा नहीं कह देला ई मनसा नहीं कह देला की कहै छी हमरा से 150 रुपैया लेलक आ कहलक की काकी हम अहाँ के 1 घंटा में देब आ 3 महीना से हमरा दौड़ाबैया 3 महीना से एक त भगवान हमरा टांग में पलाइसी मार देलक आ से ई मौगिया के लाज शरम नहीं होइया देखै छै नेंगरा नेंगरा के हम चलै छी की कहिया ई जे है बेठुल्ला बेठुल्ला की हमरा कहलक कक्का 2000 रुपया दे बहुत इमरजेंसी है बहुत इमरजेंसी तोरा हम साँझ में दऽ देबऽ एहि साँझ में की दे 6 महीना बीत गेलै दौड़े दौड़े देखै छ चप्पल हमर घिसा गेल क्या वो चप्पल हम बदललहुँ हँ एकरा चक्कर में ई की कहियो बौआ एक बेला तो हमरा गैस भरबै ला 1 घंटा में हम रुपैया दऽ देब एक बेला ना 1000 रुपैया हवा हमरा मारि देलक प्यार में तै ला ठकि लेलक हमरा बहाना पर बहाना पाहुन ई सब नीक लागै छथि ना के कर्जा लै छियै त कैले नहि दै दै छियै इएह काम पर सब करै छियै हां मारि खाय वाला काम सब की कहू साला साहब अरे हमरा सबके हाथ एतेटा नहीं है ना जे देखियो शौखे में आन्हर रहै छै हर हमेशा त कमा के खो ना कमा के देह में घुन लागल छौ हैं कर्जा बिहान लगे खेबे इएह सब पालै छै रौ की कहै छी साला साहब कहीं के अरे रोज के रोज जब तक बिसाइन इसाइन नहीं खेलौ तब तक मोने नहीं लागत आ काम धंधा होय नहीं पाई कौड़ी होय नहीं बहिन के हे कोनो तरह के दिक्कत नहीं देलिए पाहुन शौक अतबे राखू जतबे अहाँ के औकात दिय औकात सब बाहर शौक करबे ना त एहने कर्जा वाला सब पाछा करैत रहत सही बात कहलिए सही बात कहलिए ई सब बात हम सोचबे नहीं केलिए साला साहब हाँ कहू अगर अहाँ के पास पैसा है तो एकरा सबके दऽ दियौ ठीक छै पाहुन अहाँ चिंता नहीं करू हमरा पास में छै हम सबके दऽ दै छियै हमर घर में आयल छी तऽ हम न देबै यौ तऽ ठीक छै अहाँ सबके कते कते पैसा छै कहू तऽ हमर 2000 रुपया अहाँ के 2000 हां ब्याज नहीं जोड़लो है ब्याज जोड़ते बहुते पैसा हो जाता 2000 अहाँ के कते है? 2000। ई लिया अहाँ के 2000। अहाँ के कते है चाची? हमर बौआ 150 रुपैया। अहाँ 200 रखू। कहलो कि एने आओ, एने आओ ना। जुग जुग जी। कहलो नहाय तो केस नहीं टूटे बाबू। ए चाची हमर केस त नहीं टूटे, हम बड़ी निमन शैम्पू लगबै छी ना। कोन शैम्पू लगाबै छी बेटा? कनी कहि दिया, हमहूँ कनी बुढ़ारी में लगा लेब। नहीं आब अहाँ लगा की करबै? नया पर शौक जागल बुढ़ारी में शैम्पू ए लगबै। चलू गाड़ी जाइ छी तऽ। चलू ठीक छै, ठीक छै लिया। छै बौआ, भऽ गेल सबके। चलू चलू जाइ छियौ, ध्यान रखियो, आपसे कर्जा नहीं ली है तऽ कहि देलियौ। जाओ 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 जाओ। हे भगवान, आई लाख लाख शुक्र है तोहर की आई हमरा बचा लेला। आई नहीं तो चिथरा चिथरा उड़ा दैते हमारे तुम्हारे। जय हो संकट मोचन हनुमान। यौ आय अपना सब कते गलती करे छलियै ना, कर्जा महाजन लऽ कऽ तऽ मीट मछली शौक सब करे छलियै। आय कहियो तऽ अते शौक नहीं करबा के चाही। अरे करही के तक अपना पैसा से नहीं करती है कि कर्जा महाजन लऽ कऽ नीक नीक खाओ कपड़ा तऽ पहनू, ई कोन शौक जे कि कर्जे में डूबल रहू। सही बात कहलिए, लेकिन अब एहन शौक नहीं करे के है। सही में अब एहन शौक हम कहियो नहीं करबे कर्जा महाजन लऽ कऽ। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दिवाला। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु, अखनो भी समाज में एहन एहन व्यक्ति सब छै कर्जा लऽ कऽ एकदम शौक पूरा करै छथिन, लेकिन ई सब गलत बात है। कर्जा लऽ कऽ अहाँ गहना गढ़ाबै छी, कर्जा लऽ कऽ रंग बिरंग के चीज खाइ छी, आ कर्जा वाला दिन राति अहाँके घर पर में दौड़ैया, ई कोन बात भेलै? कर्जा वाला अहाँके समाज में कतौ टोकत, कतौ बजत, कतौ बेइज्जती करत, ई बात उचित छै? कखनो नहि उचित छै। ताहि दुआरे दर्शक बंधु, ओतबे शौक करी जतेक अहाँके औकात दिए। कहै नहि छै जे ओतबे पैर पसारी जतेटा चादर होइ छै। एहि कहानी में हम इएह बतबऽ चाहै छलहुँ हन कि औकात से बाहर कखनो काज नहि करबाक चाही आ कर्जा महाजन लऽ कऽ कखनो शौक नहि पूरा करबाक चाही। दर्शक बंधु, केहन लागल वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बतायब और हमर सबके AM film production YouTube channel के सब्सक्राइब करब और फेसबुक पेज मैथिली कॉमेडी ढोरबा के फॉलो करू। नया नया वीडियो लऽ कऽ फेर मिलब इएह के साथ। जय मिथिला, जय मैथिली।